के सौंसे दे गोफरे हम कतऽ से देखी तऽ हम लहिया कतऽ रहियै, हम कतऽ रहियै? एहना कहते ऊ अहिना नहि करती ओकरा बाप जेना ससुर सुन के की भेल पकड़ू है पकड़ू पकड़ू नहीं एकरा हमरा एखन की हम कहै चीर देबो चीर दियो चीर दियो खतरा नहीं चैनल के सब्सक्राइब कए दियो प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबो हाँ कमेंट करब की कतऽ जेतै आब अपन घर जेबी ना ऐठ रहते मेजबान करके मोबाइल में कते दिन रहबे हाँ हाँ से बात तो है तो हमरा- ठीक है एमे सुनो जा ओकरा कहियो ओकरो कपड़ा तपड़ा पिन कर दी कपड़ा पिना है हाँ हमरा कहलकै जे जा दे कहियो सब कपड़ा तोरा पहिर के रेडी बा त हम जाइ छौ दैया बुझली ये पिन कर जब की रेडी छल हाँ तो तोरो के अपन आइयो हम जाइ छौ त बढ़ै छौ हम जाइ छौ निकलै छौ त हम होते होते जा हम त हमरा हमर इंतजारो न करियै हम ओते रहबो भेटबो नहि हेतौ त होते जा आबो दै छियै ओकरा की कहै छी तो पिसा चलि जेबही केना करबही से कह आब एहिठाम जेबै- रहै छली तऽ केहन नीक रहै छलै हँ, बात चलि तऽ- जेबही से तऽ नहि हेतौ बढ़िआँ आ रहियै तऽ चारि प्राणी रहियै आ ताहिमे आठ प्राणी भए गेल छियै देखै छी बाते केना लोग नहि बुझै छै बिगड़ि गेल छै ने की भेलो बिगड़ि गेलै ओकर टेम्पू आ एकटा ओकरा- टेम्पू चारि- आबै चारिटा छै। टेम्पू वाला छै गामर तो कोटा ने भेटलो तोरा जे चलि गेल छै से कतऽसँ भेटतौ ओ तऽ बाजारमे हेतै आ एकरा लग गेलियै तऽ कहलकै एगो हमर बिगड़ल छै एखन एकटा टेम्पू बड़ी रेसमे चलि आबै छलै जल्दी कहिया एनामे तैयारी हेतौ ओहि पर हम तुरंत ओकरा रोकबै से तऽ तीन बेर तखन से कहलियै जे तैयारी हुआ तोरो के तैयारी हुआ तऽ कहनो से नहि होइ आ छै ओकरा नहि देखै छी जनरेटरा के नहि देखै हे अपन एतै एगो पाछू आबैत रहतै जाइत छोड़ि दे ओकरा, रहतै जे छूटि गेलै छूटि गेलै संसार के अथी नहि ले टेंशन तोरा दिमाग पर ले ले जो जो देखिए वो अंगनो में देखिए अधो दे रहलै तीनिये चारिये दिन में जखनी सब दैया तब दसना एलै आ ओ फुलचो भी एलै फेर तऽ ओकरे पर लागल छी एहिठिना से कोनो बजा के एको देर स्थिर से बजा दै छै बुझै वाला ई छोड़ा से कने कने छै से सब अखनी टोल में बजऽ नहि दै छै भैया हे कर कुटुम्ब हम ये वो असगरे नहि नहि रह ना कथी ल सुन ने ले आब बहुत बात हेतै गाम में जब वोट के टाइम एलो तब तोरो के छोड़ के भागे जेतै केना हेतौ सेहो बात कर आइ ना हमरो आरके भोटो देबो तऽ नहि पाको हेतौ हमरो के बसै सराय नहि ने केना छियै कहैके मतलब ई भोज तोज आना ओना भोट तोट ओरे आयतो ने तऽ हमे आ लड़की छौ ने से लड़की भौजी? हाँ दुनू गोड़े एबो आ तब दू चारि दिना 10 दिना रहबो कि नहि उड़ी बीड़ी लगल छै बाबू चल ने तू कथी ले बैठल छी वएह गप सब कर जो ने तू जो ने या धर सिना। जो ने, तैयारी करे के कहिए जो ने बाबू गो बाबू हाँ की छियै रे ये ही गाड़ी लग रे अखनी नहि बाहर भेल जाइ छौ चल जेतै कि तोरे भरोसा रुकल रहतौ ले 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 अंगना या ने तऽ कहीं ने ओकरा रह के निकलते हमर तऽ कुर्ता तुर्ता रहि गेलै सेटा वही ठिना धड़फड़मे अरे तरे तक दड़बड़ देने एलियै जी उड़ि गेलै समझी हो यो समझी है तेरी के जल्दी करू ने निकलू ने मंगनी में दौड़ते जाय पड़त से बात बुझि लिअ एको दिन के रोज दिया सकबी बैठा के एकरा राखबी था हैं तखनिए से कहै छौ हम जाइ छी अपना से लाबै लए माय गे हाँ नहीं बाहर भेल जाइ छौ घर से और रहै छै देखै नै छी कथी करते पीन है, वो चल निकल ना या ना गाड़ी वाला आधा घंटा से बैठल छै कते पिताइ छै तऽ नुआ की बैग राखलियै सेटा तीनू टा के तीनू मारि बैग राखलियै बैग छै गाड़ी में ई सब टाक देलको नुआ एक सब दिसन देलकै सब एक दिस से हमरो देलकै ओकनियो के छोटकी बड़की के दुनू के बाप रे बाप यही हमरा कहलकै धोती देबऽ तू आब चल चल जेबै के हट ना रहबै एलै मामा मामी एक कथा कथी करबै आ भैया भैया हे ओ अपन ये आगो पाछू आगाड़ी चलू ना या ना गे धतेरी ए सब को देलको एकरो देलको देखै छै बड़ी बाप पियर घर एकरा देलको तऽ और निके दए देलकै हमर मन रहे नहि दै के आब करबै की दए देलकै चलो हटा ना हो ओकरा लेल सब बरबेरे छै कि एकटा नीक से बैठना हेतै बैठा अतः बरबर होना चाही ना तू बैठ पहिले तू कता बैठा आगू साहब तऽ हमरा आगू में कथी लए बैठबै यहाँ बैठबै आगू में की है बाबू कता यहाँ बैठबै आउ ने बैठू ना जाओ कम दे बैठू गई ना हैं फाइन के चलि एलो कता तऽ हम कता बैठबो ऐ कता ई बैठतै छोटकी ए कता आबन तू हमरा लग बैठल रहू दी बैठल रहू गई हटा तऽ बैठू केना ना केना करै छै छोड़ा हैं मुझको ओकरा ठेलू ना ओकरा ठेल ओहि के तऽ नहि बैठै छियै अहाँ बुढ़ियो के माय बैठल नहि धरि बैठतै सुइया मे साइन फाड़ै छी माय के बैठा दियौ बुढ़ियो के ना बैठल सबटा जिम्मेवारी हमही लेने छियै माय के बैठा एकटा दियौ से ना कहाँ से कहै छी एकटा से दूटा भेल कहाँ से मांगलू भरि घर भेल माय के बैठा दियौ जब ना न तब रोटियो बननू ना जब न तब बड़ा बड़ा आनू माय के बैठा दे ना हाँ ओकरा बैठा ना दियो एक साल से छियै ओहिना मसोमा छै से कोनो बात नहि छै। एना कतऽ घुसकू अरे एना कतऽ तोरी ओतऽ के जाकऽ सब दिन गिर पड़तै ओकरा लग बैठल खसि पड़ै छै अहाँ तऽ ओहि कता बैठल रहियै तऽ पैस पैस की करऽ जाइ छियै ओहिठाम ओकरा सकेत हैया ने ओहिमे ले कुकुर ओहि चल कता नहि ने गेल यौ। कुकुर चल नहि गेल हट हट तो हट चलू हे तेरी भाड़ा में जाइ अरे तोरी गाड़ी पर महंगा बैठू बूढ़ी ने। ले लै छै आँय? चलू ओहि कता अपनो का गाड़ी हम सुड़ा दिअ गाड़ी हम एकरा तऽ और मन कहैत रहैया बैठू कि बैठू यौ की टाट करू ने यौ की ताकै छियै मुँह नहि ओकरा कगनी पर के ध्यान गड़ै छै तू कागनिये पर बैठल छै अहूँ तऽ एहन करैत रहै छियै ने कखनो काल स्थिर से जेते नहि होत बढ़ा न दियौ ए चले ना चाहे गाड़ी के अरे तोरी के कते तऽ हम देखै छियै जे अंटा पुंटा के झौरा चलै ओहि कदा बैठती बाबू तऽ नहि हेतै दा बैठ के जाउना रहै छै जीव उड़ैया अपन हिस्सा भारी बनि कऽ बैठ गेल चलि एलियै ने बौआ रे चले रोकू गुरुजी चलि एलियै चलू जाउ ने पाछू माथा छी ले जाउ ने यहाँ उतरू रो पैसा कौड़ी दए दिहे ने देबही ने जा देना छै गुरुजी के पैसा देना छै देना छै जा खाना बनाबियौ अभी समझियौ अपनो के चलू दलाने हम चाय ताय चलू बना ने चाय बने तो पहले की खाना बाप रे बाप चाय ते बना देलकै हे आ समझियो छै आ जनरेटर के नेबो फिटिए वाला। गेलै बेचारा हे यौ डर नहीं चले छै जे जे जहिना यहाँ के अबै जहिना छै चलै चलै आब ओकरा चटा दै फेर चलऽ पड़तै नेबो वाला सब पीते दूध वाला चाय आ ई पीते नहि नेबो पीबै वाला हम कहियो न नहीं पीबै बनतै गैस्ट्रिक छै रे। नहीं पीते चाय वो नहि पीबै जबरदस्ती हंडी चाहिए ने बनतै, सब बनतै। कुरकुट ये गोला खातिर चाय नहीं पीबा चाहिए ना बनते चाय पीबै हमरो बनतै किया ने हल्ला क्या करने भीतरे भीतर काम चल चाय नहि बनतै जबरदस्ती जे चीज में रोकबै से हर चीज कहते यहाँ यहाँ चलू बढ़ू ना घुमा एना किया बजैया पहिने नहि बजै छै स्विच एकर खुलि गेल आब कए देब हम से बुझि लियौ कते दिन पर एलियै आबो जे छै से कम हम कहिया नीक भेलियो सब दिन भेजाइए छै तऽ भेजाइए मे रहऽ न दिअ हमरा चलू दलान में हम कनि टांग फेक आबै छी चलू बनना नहि यौ ना ना आबै छी जा जा मन चाय नहि बनतै तोड़ि देबो सब बापुत के चाय नहि बनतै जहाँ बैठलियो घर पकड़लियो मारि कऽ सुता देबै आ चाह नहि भेटतै हे के छै रे हे गधा प्रसाद पहिने सब कठना पड़ि रहै छी भने घुसा के ना भने हुर्र हुर्र मारै छै बिछान तिछान के सब चीज के गंदा केने छै भने घुर ना भने के हे हे क्या छै रे पर तू चलि देलही अछि ना हम कहलियै भने छूटि गेलै ओना रस्ते पेरा हे जीतहा भूत छी कि मोरलहा भूत तू घरे से लेने छी हमरा बाहरे भी की उठेबै लाठी तू अठिन केना चलल रहता तू केना के चलि एली हम तऽ 3-4 घंटा बाद 35 बरस से छियै एहिठिना आइये से छियै ओहि अंगना मे तऽ तोरा केना बुझाइ छौ तोरा अंगना मे कहियो थाहे पता नहि छलो अखनी आबि कऽ एहिठिन दलान मे सुतल छी तऽ ओतऽ ममहर मे तऽ जे कर लेलकै से- नमहर आ नमहर ओतऽ सब ताक नहि फुरै छै कतऽ गेलै हम कहलियै हरा गेलै बढ़िआँ छै नह केस कटे ई मामा गाम नहि छियै मामा गाम नहि छियै तोहर बाप के गाम छै निकल एहिठिन से वएह हमर बाप भाग गाम निकल। छै तऽ एहिठिन बाहर आ ने तू ई हमरे छियै दलान कोन दलान? ओना जो दलान जे कोन दलान छै तोहर ई कहिया से कहिया से जिंदगी भरि काम नौकरी केलियै हम एहिठिनी तऽ अखनी ई 15 दिन 10 दिन के अंदर हम चलि गेलियै तै पर तोहर के खेल बुझि रच के एगो कथी लए लगल रहै छै हमरा फोन तोहे कथी लए लागल अछि हम तोरा कहाँ कहै सब छियौ दिन छी तू हमर आ हम कि हम तोहर तोरा हम कहाँ किछो कहै छियौ कखनो कखनी ने तू की की केलही हमरा कह तऽ ओहिठाम? केहन नींद मरिया एहिठिनी आबि कऽ तू केना एकदम से दास में उठा नींद एहिठाम नहि सुतऽ देबो साफे बात मरते ई तोरे चोत नहि सुतऽ देबही हमर छियै सब दिन से जहिना बिछाना छियै तहिना छियै जहिना ए गेलियै तहिना। कुटी घर छै नहि कुटी काटै छै कुटिये घर में हम रहै छियै हम कथी लए जेबै मकान घर में हट ने बाहर ने हो तू निकल जल्दी कर ने एगो समधिक जोन के निकाह घर में कोनो रूम तोरा में कहै छै तोरा कहै छै ने निकलबही कि तू देखबही हमर सन टीवी बाबा ये गोर लाग हमरा हमरा कथी लए ओते दुख दै छै गोर लाग छौ आब जे कर छु से कर न गोर लाग छौ आबो कम से कम बाबू ये गोर लाग कहै छु तू तऽ तखनी आबो। गोर लागऽ लगै छी आ तखनी जगह पर तू बाप जेठ भए जाइ छी ताहि पर हमरा मन चल जे केलियो कान पकड़ के उठे बैठे चल न आब गोर लाग छौ आबो कम से कम मिला के राख न कथी करबै अरे न तोहर घर आ न हमर नहीं नहीं छियै हँ। घर ककर घर हमरा समधी के समधी के, तऽ कनी समधी। मनी तऽ हमर भेबे केलै आ हमर नहि भेलै तऽ कथी का भेल हमर दैया रहे हट, कहै छौ मारबो मुँह तोड़ि देबो हम 5 मिनट के आबै छियै तू घर एकदम खाली केने रह गो बाबू हमरा मारते- कथी तू बजै छी गो? मारते तखनी देह बजै तोड़ि देबौ। तखनी तू साने से बजैत रहै छी गो। तोहर कर्जा खाना छियो हम। हम कहियो कर्जा खेने छी? तू खाने छी हमर। कहिया? कहिया जहिया से रहिए तहिया। कहियो तोरा जानमे पहचाने नहीं दस तोर कर्जा। 15 दिन से घर में बैठ कर राज करना है जतऽ ततऽ तू रे हमरा जे ओठिना से कहली एगो देखा देबो केहन मुँह कान सुखाल चलो चाय पिए नहीं पानि खिए नहीं तब रास्ता आगे 2 घंटा 4 घंटा घर हमर मुबुर्गी तो रात खाली कर। बुढ़वा बूढ़ भए गेलै शान घटै छै करती मेजबान यौ। कखनी एलियै यहाँ? ई बुढ़वा हम अखनी एलियै। हम दैया कहलियै कि तोरा कहिया अपन तऽ हम जाइ छियौ ताबऽ। या तऽ आयल रहियै यहाँ। देखी तऽ हम तऽ दैया साढ़े तारीख कहलियै तू पढ़ि के मेजबान के आबै छौ टेम्पू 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 आबो ई बनबै छौ एकटा टेम्पू कहलकै फाइल भए गेलै दोसर टेम्पू मंगा रहल छौ तब तऽ साढ़े तारीख पढ़ि के आबै लए बुढ़वा आ मेजबान सब रिजर्व वाला छै घर से तू ले तोरो कहिया हम जाइ छियौ। हम एलियै हमरा भेट गेलै गाड़ी हम चलि एलहुँ ओतऽ। आ तब हमे ओतऽ ताकै छलियै मामा गाममे तऽ की भेटबै यहाँ कथी भेल से कहू। एलियै तऽ खोलू ने आबऽ तऽ कपड़ा। भेलै किछो नहि एलियै आबिते आबिते। जी। नमस्कार। नमस्कार। शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै। खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखै लए नहीं छोड़ब हम कहि देलियै। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।